जा सखी। हाँ गई। अगर इहे घर बुझाई। हाँ गई, उहे घर तो है। रे कनका प्रेम से हल्ला करी। हल्ला करियो आर हल्ला करी छै प्रेम सिलिया का कहियो ही सिलिया। हाँ गई, बेसी नहीं सीखो ना। ले कही ना तो ये मनसा छिए गो के होन होय गई, कत जोर से ठकर ले गए। आइ गई एते जोर में त ककरो भैंसियो सुतल होते त धरफड़ा के उठ जते गए। बाक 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 बाक। प्रेम सा, प्रेम सा। हे जेना हमरा भेलुओ हम हल्ला कैलुओ, तू ही प्रेम से हल्ला कर। त सिखबे कहिया? आय देख या घर नहीं छियै। ए घर नहीं छियै। मनसा दीदी, मनसा दीदी। आये देखियो दूरा पर के आयल है। गदैया गई के एना दूरा पर कुत्ता जकाँ भूकै है। गई दैया वाले बड़ प्रेम से हल्ला कैले है। अब बोल दे मात्र कुत्ता बना दल कहू। गई नंगटीनी मौगी होते अस्थिर सा बाचा। बोलिए से बुझाई के है जमाई गई किया ना गेलियै कोन टेनिया ई पेट खाऊ की हमरा बच्चा के नजर लगा देलकै। तोरे से मारे कोन नहीं आय। चुप बाबू न चुप। गए गए हमरा बुझाया नजर बच्चा के ना यही धोछियाई के लगा देने रहे। गे छोट बच्चा है, छोट बच्चा अहिना कनतै नहीं बजतै नहीं, गे तो नजर लगा देते गए। हमरा सबके देख चिन्ह के छी से। आई आई हाँ हम यहाँ के कोइला चिन्हू कथी यहाँ हमर मौसी के बेटा छियै से। गए गैया गए गए मौसी के बेटा कोइला बनेले बनबा के तो साउसे के बेटा बना ना साइन तो देवर जरूरे लगबे ने गए। हे ओहन बातो नहीं बाजब। अगर ध्यान से देखी हमर नाम है लडुआ पमरिया। आ हमर नाम अठीबा पमरिया। जे my गे बधैया लिया ला आयल छियै। ये पमरिया छियै यहाँ सब। तोरा मने कथी नटुआ? आई आई हाँ ये हमर घर के देखा देलक कोन माई आइलिया? सीधे पूछते पूछते एलियो तोरा घर पर। हाँ हाँ तो जही माँ आइलिया तही माँ घूर के चल जाओ। गए गए ना कोइला बजे रे घूर के कोइला जेब एत त बधैया लिया एले बधैया ल के जेब। हे भगवान ये हाँ ये हमर बात नहीं पकड़ल लिया। गए गए टटैली के बातो टटाइले है। आगा बात पकड़ वाला होई है गए समझा वाला होई है तो बोल ना हम समझ जाबे ना। ये हाँ ये हमरा घर में हाँ पमरिया नहीं चलै है। पमरिया नहीं चलै ही तोरा घर के पमरिया हो तो लोथवा एना बैठ अंग तो लोथवा घिसियतै कि चलतै। आ हमरा सबके देखता चलै छियै बजै छियै नाचै छियै गबै छियै हम चलबै नहि सीधा दौड़बै। ये यहाँ तो हमर बाते नहीं पूछली। कथी? ये हमरा घर में हाँ पमरिया नहीं धारै हो। लबर सटकी कहीं के बात केना बजै छै। एकरा घर में पमरिया नहीं धारै ही आ खाली साले साले 4 गो के धिया पुता जन्माब धारै। जमा गे ये ओहन बात कैला बजै छी? अड़ोसिया पड़ोसिया सुनतै त कथी कहतै? सबके बुझल है जकरा घर में धिया पुता होते पमरिया धारबे करते आ बाँझ रहत नहीं आब। देखू ये हम यहाँ के कह देली हमरा घर में पमरिया नहीं चले है त नहीं चले है। आ यहाँ के जबरदस्ती नाच के मन होया त नाचू हम कुछो नहीं देब। गई माय गई कत हम फंस गेली गए। गए सखी हाँ गे चलबो करते आ दोगबो करते तू पहले शुरू कर करिया। हाँ ले छोड़ दे भाई। हाँ अरे कोने बनाऊ बाजै आ कोने बनाऊ बाजै कुसुमा से कोने कोने बना के शरण रे कोने बनाऊ बाजै कुसुमा से कोने कोने बना के शरण रे। ना ना रे कोने बना रे बाजै लाली रे उपजे लाली रे पटोरा से मैहरा हम धनी नैहरा जेबै रे। गई माय गई। गई एकरा की भेलै गई? ये ये त ये गई बिरनी काटि लेलकौ वा? ये यहाँ के कमर कते लचकैया। बार धोछी के देखी त गई। आ कमर पर ध्यान दै है लोक, सोहर पर दै है, वो कमर पर दै है। बउआ ध्यान से सुन। कथी? कमर होय है पातर छीतर की। हाँ ये जना हमरा। हाँ आ हम सब तऽ मोट मलंग छी, कमर कम आ कमरा बेसी बुझाई। गे माय गे ये। हाँ ये कमरा है? कमरे जका है कि देखने छी? आइए। हाँ तो ये कमरा है तो ये में गेट होते ना? हो बाब हो। हाँ निमन से देख ले, 4 गो खिड़कियों भेटतौ। आइए हमरा घर के कमरा में देखियो गेट है कि नहीं? गई धोचिया ही बेटी, ये घर वाला कमरा न, ई कमर वाला कमरा कहलको। ए ये कनिका बुझा के कहू ना, हम नहीं बुझैत रही छी। जो बुझत सुन, पमरिया के सोहर पर ध्यान रही, आशीर्वाद दिया ला एलो। बच्चा के लका बधैया नचतो तो बैठैया, तो बैठे सखी। हाँ गे जल्दी से बच्चा के कोरा ले आ नाच ले। हाँ। अखनी पिघलल हो। लाओ बच्चा के लाओ तो कोरा में। ये ये हटली कि नहीं? कैला गए? आय आय यहाँ के देखाय नहीं दै हबा। अखन त हमर बच्चा बच्चे है, कोन ठेकान यहाँ बकबै आ मुड़ी टूटि गेलै त। My गे गए गे केहन केहन बात बजै करि झुमरी गए। अगर बच्चा के बोकते तऽ मुड़ी टूटि जतै। आँय सबके घर में धिया पुता जन्मै है, ओकरा घर में बाबा जन्मते बाबा। धुर ये ओहन बात कैला बजै छी? एगो बात कहता आज्ञा, सब जते गोरा हो सब बेटा बेटी के जन्मबै है, आ तोहर दियादनी पोरो लत्ती के जन्मेने है। ये हाँ ये ओहन बात सब नहीं बाजू ना, रसिया परसिया सुनते त कथी कहतै? हाँ त पोरुए लत्ती के पुरवा पछा बहे त मुड़ी टन दबर टूटि जाइ। आ हमरा सबके गए हजार हजार गो धिया पुता के लऽ कऽ नचने छी गइने छी, कुछो नहीं भेल है, आशीर्वाद दिया जाइ छी। के my गे ये त you त ये कथी गए? आइए ये देख के त नहीं लागै छी से यहाँ हजार हजार त धिया पुता जन्मै ने होबै। ओ बाब हो गए, समझबही कि नहीं समझबही? ये केना जन्म लेलियै? गए एनिया कथी है? पहले कह हम सब के छियै? पमरिया। हाँ तो हमरा सबके काम है बच्चा के लऽ के नाच के गाब के बधैया लिय के, बच्चा जन्माबऽ के नहीं। ये माय त उहे कहलक हम हजार त धिया पुता जन्मै ने छी। हे गोर लगै छियौ तोरा, तो बैठैया बुझलही? हम समझा दै छियौ बच्चा के लऽ कऽ हम सब मारला मुड़ी तोड़ला नहीं अबै छियै, आशीर्वाद दिया अबै छियै। ए ये हमरा कनिका खोलि के कहब नहीं बुझै छी। हाँ बाप के मूड़ी है जे पेस्क्रूप से खोलि के कहबू। बैठो जा। हाँ हे रानी जुग जुग जियो तेरो ललना, हे रानी जुग जुग जियो तेरो ललना, हे रानी जुग जुग जियो तेरो ललना, हे रानी जुग जुग जियो तेरो ललना। जब मैं रानी महलिया में सुनली, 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 हे रानी तब से जुड़ाए लागल सपना, हे रानी जुग जुग जियो तेरो ललना, हे रानी जुग जुग जियो तेरो ललना। जीवा के आशीर्वाद है बुझलही? अब लेना कोरा लेना। लाओ अब लियो बच्चा कोरा में। हाँ